के खेतबा में छप्पर छुपर पानिया ताही में नहाए सुंदर बभने हो राम ताही में नहाए सुंदर बभने हो राम धोतियो ने खींचै छै जनाउओ ने माजै छै राची राची तिलक चढ़ाबे हो राम अगर खेत तऽ एके गो रोपक है ना ऊ वाला है ऊ वाला चल राची राची तिलक चढ़ाबे हो राम जाइ छियौ गे जटिनिया देश रे विदेश तोरा लागी लेबौ जटिन टीका बासने देख दही अगर ई किताब है खाका मगहिया पान यौ पाहुन हमर जान किया लै छी खाके मगहिया पान हमरा तऽ गरा लागि जाइ बियाह दानमे गीत गबै छी ने गरा लागि जाइ ताहि पर लगै छै कि गरा लगै छै उएह तऽ गला लागि जाइ गलू लागे है ई गरू जेना लागे कटहर के भकुआ खाइ छी ई तर काला गरा केना मोट भऽ जाइ तहिना मोट भऽ तऽ बाजऽ के लऽ बज खोलै खोलै हरदी पानि गे सुनी नून पानि हरदी नून पानि हरदी बड़का कऽ दीहे ई नहि दैत रहै ही गै देतै की गरू लगै छै तऽ केना के देतै हँ भरि दिन खेत रोपै छै साँझ के जाइ छै सुस्ता जाइ छै की देतै हँ चल ना रोपि दही जल्दी से रोपि गाल कऽ नहीं बाजि। सुनाऊ हमरा कह देलिए घर के बात खेत में देखल करे सुता पैक भुजा भुजा टोकरा ये देखल केन चिकन तो चिकन देख- छी तऽ देखी। अहाँके कथी लागे है अहाँके चुप पुतहु ना ओना कोना बजै छी भाइ नहि। देखी गई काकी कहै छी जे आम देखऽ में बड चिकन रहतौ से तोय तर में पिलुआ रहै छै। पिलुआ रहै से तऽ ये तऽ ओकरे ला मन लागल रहे ना जौ ओना कैला करै छै किन तऽ लै छै चिकन आम सड़ल रहे तऽ फेंक दै छै आखिर किनै छै तऽ सही ने हाँ हाँ तो बड़ चिकन छै बड़ चिकन छै तऽ नहि सुता के लोल सन छौ ई नहि कही दे के घरे जोते तऽ बड मार मार बाटी पर घुरे हे आउ ना चल जाओ ना तो सब त नहीं मारता पटक पटक के अभी खाबे कही जे बड़े मार मारी हाँ खपरिया हे कथी कथी फुसाइ नहीं कुछो कहलिया काकी से पेट के बात नहीं बतिया पेट के बात केला मन के बात बतिया देखै छै कथी लए नहि बजतै तऽ कथी नहि जे कोनो काम जे हमरा ढंग से करितौ तऽ ई सब के दिन एहने रहितै बोलू ना बकचूदी खाली पादित रहै छियै खोलि दे। पाद पाद में तऽ अगाड़ी है गे अपने एक नंबर के बात पदौनी छै हमरा कहै छै तो तऽ बजै निकल के पाउडर कऽ कऽ अबै है खेत में की जाने गेलियै एता सुहागन छी तऽ सेनु टिकली लिपस्टिक नहीं लगेबै तऽ सेनु टिकली ना सेनु टिकली लगेतै गहना गुड़िया सब पेहन ले तो हम मारकुन के गरिएलियै तब छोड़ल है तऽ नहीं पहिरतै जकरा नहीं से नहीं पहिरतै हमरा है तऽ हम पहिरबै ले आ गै। काकी अहाँके ले जा नहीं पहिरबै पकड़ पकड़ लेते ये ना के या पाहि धर ना। कथी कर हम तो दुट्टा छोड़ा के हमहूँ पकड़ लेबै तऽ कथी करतै गै या कानवी के कैला मुँह लगबै छै खेत नहि रोपतै तऽ बचतै जो कथी लए मारै छै हम बड़ बर्दाश्त करै छी काकी बड़ बर्दाश्त करै छी आ तहिने जे छै घरो जाय पड़तै रातिमे बुझलू कि जान मरनाइ मरबै छै अच्छा नहि बाजी तू सब कनि साहस कर ले हँसी लगै हो तोरा तऽ हमरा के फूलो से लड़ाबे फूलो से ओए घड़ी तऽ हम लुटे लेबै गाड़ी से कहने ने सैया कहलक पदनी सना तऽ भेल दाइ गे पकड़। ई सैया सैया पत्नी कैला कहै छै हमरा कहू तऽ हम की जान गेलियै जे बड़ होशियार काबिल रहै ने तकरा पदनी कह जे लूर तऽ एहन है जे लेलुए गाड़ि दी तकर बोली केहन है खड़ी होई गेल हमर बोली हमर चली तोरा कथी होय बुढ़िया बुढ़िया कहबै तऽ अखन तऽ मुँहमे डंटा ठुसि देत नहि पूछो कहलियै काकी बड़ चिकन से या कहले काकी चिकन हो धान खेत में आके हमरा लड़ै है हाँ ये आके पुतौ के हने हमरा बुझल लोल बहरी कहीं की हमर पोता के तऽ अरे पुतौ के हमरा तोरा पता सबके हँसी लगै एहन पोता हमरा रहत तऽ हम ई लील गाड़े लए रोपू हाथ हाथ के लील अपन पुतौ जे अपन पुतौ जे जे बेटा उंगरी पर नचैने हौ से कोनो हमरा नहि पता हम बाहर के आदमी छियै खातुर निक हम रहि नहि ए ए झगड़ा बंद भेलै तऽ कामो हेतै होइ है कि काम होइ है काम ओना होइ छै तखने एकदम पूरा कपास्टिंग देने है बुझाइ मजरे टिका के बैठल छै कपास्टिंग नहि झगड़ा होइ छलै झगड़ा घर में जाके करिए हमर खेत में नहीं बुझला वो कि ना ना कैला करै छै बिया उखाड़ि के एलै आ पाइ धेलकै आ भऽ जेतै ना। अरे तोरा तऽ सब दिन यहाँ से घरो बाहर एहने होइ छौ तोरा सब दिन वही दुआरे कहै छौ जे तू आबै तऽ छी हमरा वो ना होय है तोरा यात में कैला लागि जाइ छै कनिया के परानी में किछो कनिया के लऽ के नहीं आने तऽ तू ही असगरे आ बुझला कि नहीं हां कनिया भूखले रहतै उ मात्र खैतै ए तऽ मुंह बंद कऽ के काम कर ना तो हल कैसे बुढ़वा के तखन के यार ई हाथ कथी नहीं एते घर में चारी दै छै हो की भेल छै गिरहत के हो? रे एकरा दिमाग तऽ हौ सिक्का पर चढ़ ए गिरहत होय है जे दालि भात के कर है जे सैन लू आ मुँह में धऽ ली। चक्कू तक्कू तोरा सबके मन बढ़ले रहै छौ ने कथी देला हाँ फ्रूटी पियला हाँ कथी पियला अरे जान के फ्रूटी पियबा पेप्सी मुंह देखने छै चुप करिया वाला जान के कथी है बात करी फ्रूटी आ देता पेप्सी मनुख के लोक धर्म रखे है हाथ में ताहि दुआरे लोक काम कर ले ककरा कथी के कमी है तोरा कहने रहियो सबेरे आबि के सबके देखी है खेत पर तऽ तू घर पर कथी करै छली आ कतऽ भेजली वन गिर पड़लिएगा खेत पर हां सार खेत पर सवेरे अब यही नाश्ता पानी में तऽ बियाज लागि गेल हो छोड़ि दै छै गिरल कैला आदमी बीच में है आबि गेला से कह। गिरतै ना गिरल आदमी के बेटा गिरबे करतै ना हाँ हे तू बड़ा एकदम इज्जत वाला छ बड़ा साफ चीज भी तऽ देखो हमरा घर वाले के तऽ कथी में देखला इज्जत डुअब आँय? अपना घरे कुछो करे हे तोरा कथी ला सनकी चढ़ै है तू काम कर छोरा बेसी दिमाग अब नहीं लगा तो चुपचाप खेत में से टपि जा मालिक खेत में अबै तऽ खेत बड़ पहाड़ भऽ जाइ है, नहीं रोपाइत रहिए जा ओतऽ जा नहीं उसरै है हाँ तो कम काम चोर जन हेबी तो वही हेतौ ने ए, चुप नहीं रहै छै तऽ अपने मन के करै छै आ देखी ने सब तकै हो के काम करे हो तऽ तो बकवास करबह तऽ सुनतै नहि बात करै छै गिरहत आबि के जे लड़ाइ करै छै जन जन की ए कथी के बात होइए यौ तऽ देखते ना के गिरहत के छिछा के आर पर बैठल के टुक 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 ताकैत रहै छै। हाँ हे आँख बंद करके बैठल रहू आ देखैत रहू आ भरि दिन भरि दिन में एगो कोला रोपू हाँ। एना नहीं हेतै हमर पर के रोपै छै एकटा कोला ई तीन तीन टा कोला के रोपै छै तऽ ओना कैला बकवास करै छै आँय? बाबू आ कथी भेलै बाबू करे पिया दिउ न पिया हाँ, ए, देखै छी तोहर कनिया के चाइल तऽ रोपै उ रोपै हौ रोपै पिछाड़ी से अपन चाल देखै छियै देखी, अगाड़ी में एलै उ हम चाइल तो देखै छी चालि कैला देखै गिरहत अरे के चाइल देखै छौ रे तो चालि देखै अरे बात के बतंजर पर रहै तो छै तू। कैला खेत में एला तो यार अरे हमर खेत हम ले ए, ई गिरहत जा पासा पहिले। करै छै। देखी ए, ई छौड़ा। गिरहत पासा करै देखी। छै। ए, ई गिरहत पासा उएह करै छै। देखी देखी छौड़ा महिला छै ताहि दुआरे हाथ नहि लगै छै तऽ एहन एहन के हम सुता देबै चारि गोटे के। ओहन बात रे बात से ए रौ रौ तू के बुझै छी? गदैया गदैया एकरा कथी ले मारलियै? है तऽ मारबै नहि एकरा कथी ले मारलियै? हे रौ तुमी ए देखाउ केना करै छै देखाउ देखाउ केना करै छै। मार एकरा छोड़ा के नहीं हो अरे रौ पिपही रौ रौ पिपही हे रौ हे रौ पिपही बता हे रौ बा हे रौ बा हे रौ बाबा हे रौ रौ पिपही बाहर हो ओ बाहर हो मालिक है, मालिक ए रे चल रे तू हमर क्या माय क्या माय गई के हन के घर में गदैया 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 गई उल्टे हमरा खेत में रहै छै हमरा साटिर भी देखै छै हमरा यार भाले चाट मारने गिरहत मारता जान के पंचायती काका लेबै पंचायती पंचायती काका लेबै जान के ताकत नहीं तू बुझी छा गिरहत आय जान के मारते हैं अरे साहब तोरा हम देख लेबो जान के मार ए तऽ तू किया जान के आय जान के तू किया मारबी से तोर साहब के हम देख लेबो ककरो नहीं छोड़बो देख ना देख ना साहब तू हमरा हाथ लगबी देख ना देख ना ए हम नहीं बुझबो कनी आसानी हम पागल भऽ गेलियो हमरा घर वाली के हमरा घर वाली के जाना जाना हमरा हमरा घर वाली के हमरा घर वाली के कोई ना करवा आए एकरा हम टंगरी पकड़ कर चीर देले तऽ फेन की बोलहा बेटा कही के या देख ना मैं के लगे ना मोगी मुरार के देखा बाबा छोड़ छोड़ देखा बाबा देखा भागै हम जान मर जेतै त ओकरा के पता जेतै? देखी त, देखी त। मार मार जान दे। आगे आगे गे my गे, गे my गे, आगे दौड़े जा जा गे। गे दैया, गे दैया, आगे दौड़े जा जो लोग सब आ गए। गे my, गे my, अब मुंह केना बंघावे? कौन है केना, कौन है केना, कौन है? आइयो अकरा बाबा क्या करे दा आई हमरा ये ना बेच के दुनू प्राणी के मारलक। यो भाई गया पहिले बुढ़वा पहिले ये मारल के या नहीं तो हमरा मारतिए। अरे हम आ जाए तू रे मारे। है तो पहिले मारला तो भलमन सिखा सको जान के मारता है। अरे हम बाप पीती जे एक खबर मारे देबै तो हमरा घोसिया घोसिया मारल गया। तो घर में जाके मारता दुलार करता, अखनी जान बन के सामने हम थोड़बे कहलिए मार। बाबा मोगी मेर के सामने में हमरा जुतिया दे लगा। तो जुतिया करता हमरा केना मारला? हमरा हाथ बाबा हम उठा के ना मरा गेलो गे। ए कथी भेल तोरो के? बिया उखाड़ा में लेट भ गेलियै तै ला एलियै त मना। ए से बात भऽ गेल तोरो के? हमरा पहिले मारल कैया तब जन सब रिसा गेलो, जन के शक्ति त बुझलकौ नै। एकर चलता हां, तै पे आबि के एकरो धो देलकौ, हमरो धो। आ चल पाँच पाँच खा के झाड़। पंचायती में पंच काने ले, चार पंच अगर काने। सुन ना, पहिले धान नहीं पंच रोपेतै। पहिले पंचाले हे पांच बे विश्वास करबा कि एते बात सल्टिया हमरा घर वाली के मारला, हमरा मारला। ए बुआ रे हमर बात सुन। हमर नहीं रहे के हमरे सारी। बुझली, हम तो कहली तू बेटा भतीजा जे एक थबर मारि देलियो आ तू सब एना अच्छा हमरा नहीं बुझल छल बुआ रो, गलती भऽ गेल हे सबके कहै छी सब हमरा माफ एक कर दे पेट हे। है तहु सब एक पेट छा। माफी मांगे छ पहिले, हाँ, हमरा के पहिले के मारल हे बुआ माफी मांग लो, छोड़ दे तब। पंचायती शासन दे के बुआ रो। अच्छा ठीक है। माफी दो देबै, लेकिन हमरा जे ई साड़ी के तू बर्बाद केली किन दियो अपन, हमर नहीं राख। अच्छा किन देबै, किन देबै हम, किन देबै, किन देबै। सुना सुना हे, सुनै जा जा, गलती एकरा से भेलै तऽ हमरो सबसे गलती भेल। हाँ। आँय, हमरो माफ कऽ दा, जे कोनो गलती भेलै से माफ करिया, सब जन के बढ़िया से बोनि दऽ दिया। आ हेतै बुआ रो, हेतै हेतै। माफ कऽ दिया, गलती भऽ गेल। तू सब ना बड़ी बढ़िया से। हाँ हम सब दऽ देबै सब। हाँ सब चुकता जा रही तो फिर मार खेबा। नहीं नहीं हम हाँ सब एना नहि करै जाय जाय। नमस्कार सब गोटा के बहुत बहुत स्वागत है चैनल पर। देख रहल छी अखन अपने सब धान रोपनी के ई वीडियो छै। अनेका अर्थ नहीं लगायब, किएक तऽ ई कथा काल्पनिक छै। हाँ जो ककरो जीवन से जुड़ल हैत एगो ई संयोग मात्र हैत, एकरा एकरा मनोरंजन के रूप में मात्र देख देब और कोनो भी किस्म के कमी कमजोरी हेतै अपने सब कमेंट करके हमरा सबके सलाह सुझाव देब। हाँ, और अहाँ सब एहन झगड़ा नहीं करब, जन जोरे आ गिरहत जोरे, कैला कि हम सब बहुत पछताइ छी झगड़ा करके, तऽ अहाँ सब एना झगड़ा नहीं करब। करही के है तऽ एना वाला प्यार करब, अंग लगा दे रे वाला, बुझलियै? बेस। चलिए बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।